नेशनल मेडिकल कॉलेज के झूठ के धंधा। आपत विपत के समय बीमार सबके निःशुल्क इलाज कर रहल छी कहैत प्रचारबाजी। भितरे भितरे खर्च सहित के विवरण प्रदेश सरकार से पेश कर चेक बुझलक। आपत विपत पड़ल समय सब केओ एक दोसर के सहयोग करऽ पड़ैत अछि। ताहूमे आपत विपत के समय घायल भेल बीमार सबके सेवा करबाक आ इलाज करबाक व्यक्ति के मात्र नहि, मेडिकल कॉलेज आ अस्पताल सबके समेत ओतबे दायित्व होबऽ के चाही, नहीं तऽ सामाजिक उत्तरदायित्व के बात की। मुदा आपत विपत के समय में समेत प्रदेश नंबर 2 में रहल एक आधटा मेडिकल कॉलेज झूठ के खेती करबाक रहस्य खुजल अछि। वीरगंज स्थित नेशनल मेडिकल कॉलेज बीतल 2075 साल के चैत महीना के 17 गते आयल विनाशकारी अन्हर बिहार टोर्नाडो में घायल सबके इलाज निःशुल्क रूप में कर रहल घोषणा केने छल आ तत्कालीन समय में वाहवाही लूटने छल। अन्हर बिहार प्रभावित सबके निरीक्षण के लेल प्रधानमंत्री केपी शर्मा ओली प्रभावित क्षेत्र में पहुंचला पर हुनके सामने में कॉलेज के प्रबंध निर्देशक डॉक्टर बसरुद्दीन अंसारी समेत घायल सबके इलाज निःशुल्क रूप में कर रहल बतौने छल त अस्पताल में निःशुल्क इलाज आ खाय पीबऽ के समेत व्यवस्था अछि कहि कऽ सूचना बोर्ड लटका कऽ घायल सबके इलाज कर रहल समय कॉलेज के निर्देशक डॉक्टर प्रमोद कुमार सराफ समेत अपन टेलीविजन के कैमरा में निःशुल्क इलाज कर रहल कहैत जस खाय के काज केने दृश्य एखनो यथावते अछि। बिरामीको उपचारको सम्पूर्ण अब चिकित्सकको र नर्सिङ केयर त जुन छ त्यो छँदैछ, भर्ना गर्ने त्यो सबै निःशुल्क छ। त्यसबाहेक औषधिको सबै निःशुल्क छ अहिले, र बिरामीको लागि र बिरामीको आफन्तको लागि खानाको व्यवस्था पनि त्यो गरिएको छ। मुदा बीमार सबके निःशुल्क इलाज केने कहैत ओहि विपत के समय में वाहवाही लूटने नेशनल मेडिकल कॉलेज 233 गोटे बीमार सबके इलाज में 31 लाख से बेसी खर्च भेल कहैत प्रदेश नंबर 2 सरकार समक्ष चुपेचाप बिल पेश कऽ कऽ चेक बुझबाक योजना बनौलक। आई रहस्य बाहर आयल। मुख्यमंत्री लालबाबू राउत बुधदिन सार्वजनिक रूप में पत्रकार सम्मेलन के आयोजना क कॉलेज के 31,38,284 रुपया के चेक हस्तांतरण केला के बाद ई रहस्य खुजल अछि। मुख्यमंत्री से चेक बुझा आयल कॉलेज के निर्देशक आबिद हुसैन अंसारी प्रबंध निर्देशक सहित वही समय में निःशुल्क इलाज के घोषणा केने विषय में अपना कोनो जानकारी नहीं रहल धारणा रखले अछि। नेशनल मेडिकल कॉलेजबाट अब हाम्रो यो जुन टोर्नेडोहरू आयो, प्राकृतिक आपदामा जुन हामीले पेसेन्टहरूले त्यहाँ ट्रिटमेन्ट गरे, त्यो कुरा मलाई जहाँसम्म थाहा छ हाम्रो मुख्यमन्त्रीज्यूले, सामान्य मुख्यमन्त्रीज्यूले जानुभयो र उहाँले हामीलाई उ गर्नुभयो कि तपाईँहरू ट्रिटमेन्ट गर्नुहोस्, त्यसको सबै जिम्मा हामी लिएछौँ, हामी त्यसको सबै बेहोर्नेछौँ भनेर उहाँले भनेर आउनुभयो। त्यो अनुसारले हामी सबै गरेर डाटाहरू पठाएँ। त्यसबाट उहाँहरूले डाटा हेरेर उहाँको अफिसले अनि हामीले अहिले चेक लिन आउनुहोस् भनेर भन्नुभयो। अब हजुरहरूले भनिरहनु भएको छ कि नेसनल मेडिकल कलेजले फ्रीमा गर्छ भने त्यो कुरा त्यो विषयमा मलाई खासै थाहा भएन होइन। उहाँ हजुरहरू कोबाट कुरा गर्नुभएको थियो होला, कोसँग कुरा भएको थियो? प्राइम मिनिस्टर आएको बेलामा कमिटमेन्ट गर्नुभएको थियो उहाँले। हजुर हजुर। प्राइम मिनिस्टर ए म्यानेजिङ डाइरेक्टर हाम्रो एमडी साहब हो बसरुद्दिन अन्सारी, उहाँले भन्नुभयो त्यो कुरा अब खासै मलाई थाहा भएन। उहाँले मलाई यो सबै कुरा जानकारी पनि गराउनु भएको छैन, अब भन्नुभएको चाहिँ छैन, त्यो कुरा मलाई थाहा भएन। प्रबंध निर्देशक अंसारी विदेश में रहल बतबैतो निःशुल्क इलाज के विषय में अनभिज्ञता प्रकट करैत धमाधम चेक बुझने छलनि। एम्हर मुख्यमंत्री लालबाबू राउत निःशुल्क इलाज के विषय में घोषणा भेल कहि कऽ बात समाचार माध्यम सबसँ अपना समेत ओहि समय में जानकारी भेल बतबैत प्रदेश में अप्रत्याशित रूप में विपत के रूप में आयल अन्हर बिहार टोर्नाडो में घायल भेल बीमार सबके इलाज करबाक अस्पताल सबके खर्च तिरबाक दायित्व प्रदेश नंबर 2 सरकार के रहल आ सरकार ओहि समय में वचनबद्धता समेत केलासँ कॉलेज के खर्च सहित के बिल विवरण अनुसार निकासा कयल गेल धारणा रखलेने अछि। टोर्नाडो आउँदाखेरिकै अवस्था हामीले भनेका थियौँ कि टोर्नाडो आउनु प्रदेशको लागि दुःखदायी कुरा हो। त्यो बेला सयौँ घाइतेहरू वीरगञ्जका विभिन्न हस्पिटलहरू, कलैयाका हस्पिटलहरू र इभन केही काठमाडौँ पनि थप उपचारका लागि गएकाहरूलाई पनि हामीले भनेका थियौँ कि प्रदेश सरकारको दायित्व हो, जिम्मेवारी हो, प्रदेश सरकारले त्यो उपचार गराउँछ। र म त्यो बेला हामीले सहयोग गर्ने विभिन्न हस्पिटललाई म धन्यवाद पनि दिन चाहन्छु। यो हाम्रो दायित्व थियो। मुख्यमंत्री राउत पत्रकार सम्मेलन में बाकी बात अपना सनै कॉलेज के प्रतिनिधि से पूछ आग्रह केने छलनि। एना के विपत के समय घायल सबके निःशुल्क उपचार कर रहल छी कहैत लोकप्रियता के प्रचारबाजी केने नेशनल मेडिकल कॉलेज के ऊ प्रचारबाजी अंततः सस्ता लोकप्रियता के रूप में बाहर आयल अछि। व्यापार व्यवसाय जेहने विद्यार्थी तथा बीमार सब संग प्रत्येक वर्ष अरबों अरब रुपया कमाई कर रहल एहन संस्था सब सामाजिक उत्तरदायित्व समेत आब बिसरऽ लागल अछि। पत्रकार सम्मेलन के अवसर में खर्च विवरण सहित के बिल भरपाई पेश केने बीरगंजे के बीरगंज हेल्थ केयर हॉस्पिटल के समेत मुख्यमंत्री लालबाबू राउत 13,53,056 रुपया के चेक हस्तांतरण केलक अछि। बीरगंज हेल्थ केयर हॉस्पिटल 53 गोटे बीमार के इलाज केने खर्च सहित के विवरण सहित बिल भरपाई बुझौने छल। मुख्यमंत्री राउत सरकार केने वचनबद्धता अनुसार इलाज केने कोनो अस्पताल खर्च सहित के विवरण यदि पेश केलक तो सरकार भुगतानी कर तैयार रहल धारणा रखलनि। ई देश प्रदेश नंबर 2 आ अही समाज से प्रत्येक वर्ष अरबों अरब रुपया के आमदनी कर रहल एहन संस्था सब सामाजिक उत्तरदायित्व बुझऽ पड़त आ समाज में हिनका सबके लगानी आवश्यक अछि, तहन मात्र समाज में एहन संस्था सब प्रति नागरिक के विश्वास बढ़त। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।